बैठो ना तो बैठ के देखो ना। खाली बात बैठ तू ना से देखियो हथिन। बउआ। हाँ भैया। भैया यो। बउआ। भैया हो भौजी के कैसन नहीं हो? अरे बउआ मौज किया है रे। अरे तोरी बैली हमरा कनिया के मौज, हमरा कनिया के मौज, हमरा कनिया के मौज हो गेलै। अरे बाप रे बाप रे बउआ रे बउआ, हम छौड़ा त लऽ एलियै रे बउआ। बाप रे बा, एहि घर से परेशान भऽ गेल छी हम, ताहि दुआरे ने हैया मोटा चोटा लऽ लेलहुँ, जाइ छी नैहरा, ओतहि रहब, आब नहि आयब। कतबो फोन करथिन आबै लए, हम कहबै आब हम नहि आयब। भैया गेट बंद कऽ दै छियै। जा ये मैडम जी कतऽ जा रहल छियै? वाह रे वाह, पूरा तैयारी के साथ कतऽ जा रहल छियै? जाइ छी नैहरा। नैहरा? हाँ। कोन प्रयोजन छै जे नैहरा जा रहल छी अहाँ? ओनाहिते जा रहल छी। ओनाहिते की बात छै जे? अहूँ के झेलू, अहाँ भैयो के झेलू, हमरा बुते नहि हैत आब। अरे की भेलै भैया, की केलक जे कहू ने हमरा? आइ चलू पहिले अंगना चलू। आइ कोन बात भेलै जे? कोन आँय? बात भेलै? हाँ, की भेलै चलू ने कहू। कहै छी अहाँके की बात आउ ने, आउ भेलै। ने, एको बेर हमरा फोनो कऽ के कहितो ने एना एना बात छलै, आ सीधे अहाँ चलि देलियै। की की भेलै? करू तऽ कते अहाँके हम कहू? अरे कहू ने, कहबै तब ने हमरा पता चलतै, तखने समस्या के हल हेतै। की भेलै? की भेलै? हाँ। पी के आबै छथिन, एको रुपैआ दै छथिन? आँय? अरे नहि दै छथिन तऽ हम तऽ देख रहल छियै ने घर परिवार के सबटा सबूत तऽ समझ रहल छियै ने। आब ओहने भऽ गेलै ओ तऽ की करबै, भगा दियै? भगा दियै घर से? हुनका अलग कऽ दियौ। हुनका अलग कऽ दियौ? केहन बात कऽ रहल छियै यै? आँय, हुनका अलग कऽ दियौ? एके घरमे दुनू माय दिन खेबै आ ओ बेचारा अकेले पैर हाथ झरकेतै? नीक हाँ, लागत? अकेले झरखेथिन, हमरा से नहि हैत आब। एहन बात, एक रति अहाँके दिमाग नहि यऽ यार, एक रति दिमाग नहि यऽ। 10 गोटा के खाना हमरा से नहि हैत बनायल। अहाँके कहैके मतलब जे अलग कऽ दियै? हाँ अलग कऽ दियै। आँय, अरे की कहत आसपास के आदमी सब? आसपास के लोग हमरा की कहत? हमरा की अरे कहत? हंसबे रुसबे करत ने। हमरा तो किया दूसत? चलू राखू ई सब, राखू। हम राखू। नहि अलग करबै, हमर बात मानै छी, हुनका अलग करू तब हम रहब, नहि तऽ अरे नहि यार रहब। अहाँके इएह जिद खराब यऽ, एके गो बात पर अहाँ अटल रहै छी, अलग कऽ दिअ, अलग कऽ दिअ, अलग कऽ दिअ, तऽ कोनो रास्ती से बात होइ छै ने? आ एना बाते बातमे सीधे अहाँ मोटा चोटा लै छियै, सीधे विदा भऽ जाइ छियै। आँय? अहाँ ने हमरा अनने छियै, हम अहूँके झेलू हुनको झेलू। हम समझाबै छियै भैयाके जाके, ठीक छै? राखू अहाँ। हाँ तऽ अहाँके भाय यऽ, अहाँ समझैयौ गो, जाउ। हाँ, ठीक छै, सब राखू अहाँ, जाउ जाउ अन्दर। बाप रे बाप, लेकिन भैया केहन छै? आँय, एक रति दिमाग नहि छै, समझाबै छी। गुड़ की पिएंगे तो जिएंगे, गुड़ की पिएंगे तो जिएंगे। जब तक मैं गुड़ की नहीं पीता हूँ हमको आंख मूंद कर नींद नहीं आता है। मन करता है भर दिन में 72 सीसी पी जाऊं, पर 72 सीसी के लिए तो पैसा ही नहीं है। पी ले पी ले ओ मोरे रानी, पी ले पी ले ओ मोरे रानी। हे बोले अरे चीर देंगे, फाड़ देंगे, सबको मार देंगे हम। हम पीते हैं गुड़ की, हमारे सामने में कोई नहीं बोलेगा, कोई नहीं। गेदाय गेदाय कते नीक सीरियल छै, आ जब तक हम सीरियल नहि देखलहुँ तब तक हमरा खाना पीना तऽ एक रत्ती नीक नहि लागैया। आ हुनका कहलियै मोबाइल कीन दै लए तऽ लोन पर मोबाइल कीन देलखिन हँ, लोन पर। भैया। क्या चलाया रे? सीरियल देखै छी। ओ रामायण देखता है। सीरियल देखै छियै, सीरियल। आ ई किया तऽ पी के चल एलथि हन? पिएंगे तो जिएंगे नहीं, लाइए दाल भात पे चखना। हाँ हाँ, हिनका नौकर छियै ना, ताहि दुआरे हिनका हम दालि भात चोखा परोसा लगा के दियै। ए जरा लवा लवा मत करो। ए जतऽ से एलथि ने ततऽ चलि जाउ। है तेरा नाना के घर है, है जे मैं जतऽ चल जाऊंगा। क्या बोली तुम, क्या बोली? नहीं तो हम छप्पर पर चल जाइए। हाँ छप्पर पर जाओ, आसमान में जाओ, उससे मुझे कोई मतलब नहीं है। ऐसा बात कह देले हन छोटका के, इतना ना तब पता चले तन हिनका। है क्या छोटका छोटका, पहले बड़का तब ना छोटका, जो बड़का करेगा वही छोटका करेगा, किसी का बात नहीं चलने वाला, किसी का बात नहीं चलेगा, समझे ना? निकलो मेरे घर से तुम, निकलो। की कहला? चीर देंगे, फाड़ देंगे, किसी को मैं नहीं चिंता हूँ। हाँ भैया। देखियो भैया के कहलहुँ जे देखियो भैया के। आइ हो। देखियो। तू लेकिन बेबरे के बेबरे भऽ गेलौ नहीं हो? हे, हटाओ अपनी कनिया को यहाँ से, हटाओ। देखलियै हम नहीं रहब भैया, हम जाइ छी। अरे समझाबै छियै ने यार, बाते बात हे, में अपनी के लागै छियै। बौआ, जाइ दी, जाइ दी कनिया के, तू और रहू भैया संगे, भैया हम जाइ छी। हे, हे, रुकू ना ये, हे, हे। ए सबा, उहो बौलो के भाई गेल, उहो बौलो के भाई गेल। ए जेतै ने तोहर चाल चलन पर एक तो कुत्ता वाला चाल चलन छौ आइ पूरा कुत्ता वाला चाल चलन जाय जेतकी ना तोरा दोसरा बियाह कऽ देबो हम। अपना तऽ शादी बियाह नहि करै छै, बौआइत रहै छै जंगल झाड़े। हैया देखै छौ, इएह से तोहर जिंदगी कटि जेतौ। ए, ये नशा है नशा। देख मुझे शादी कैसे करना, मुझे शादी का चैलेंज देता है तू रे। हाँ? और तोरा के पूछतो हो? तोरा तो कुत्तो बिलाई नहीं पूछतो। देखै छौ अच्छा कि? एकदम हमको हाँ। फूल कुमारी कन्या मिलेगा, मिलेगा। फूल कुमारी कन्या। हाँ, फूल तुमको दिखा देंगे हम। फूल कुमारी कन्या मिलता दै छौ। मिलेगा। जंगल झाड़ बौआइत रहै छौ, 5 गो कुत्ता आगा पीछा रहै छै तोरा। तोरा एकर दिला शरम हैं? होइ छौ, हैं? ओहन ककरो हाल छै गाँव में हो? ए, मेरा हाल है, किसी का हाल है, उन बात मुझे मत सुना, मत सुना। दुनिया क्या कहता है वो मैं नहीं सुनता हूँ। तू घर खाली कर। ए, तू मगिया के बात पे मुझे घर से निकालेगा अरे रे? ककरो बात पर तोहर हाँ। चाल चलन छौ कुत्ता वाला, तोरा कते दिन छलियै हो? ए, कते दिन मेरा छलियै? चाल कुत्ता निकल घर से तू। नहीं निकलेंगे, निकल घर से। नहीं निकलेंगे। निकल, चलो, अरे निकल। फाड़ देंगे, चीर देंगे, मैं चीर यही देंगे, घर में फाड़ देंगे, रहूंगा। तोरा छोड़ने ये देंगे मेरा तू घर घरे। है, हैं? मेरा घर अरे है। कमाई खटाई छै तू 1 रुपया दै छौ घर में? अरे, आ तैयो हम पीते सब हैं। सब कुछ करै छियै घर में कि हम नहीं? पीते हैं। पीते हैं तो की बाप के निकला घर से? नहीं निकलेंगे निकला घर घर से। से। हम कन्या को लेके आते हैं। इज्जत से नहीं निकलवा दे, बेइज्जत को के निकाली तोरा। ए, खबरदार। कथी खबरदार? हमें बजट नहीं कर सकता है। तोर इसका मतलब क्या मुझे बेइज्जत करके घर से निकालोगे? मेरा कोई इज्जत नहीं है? आइ तोरा चलते हमर फूल सन कनिया देखो तो घर से चल गेल, आब कतऽ गेलै नहि गेलै बेचारी, हम कतऽ गोली ढूंढैत मारो रहियै एकरा। फूल सर कन्या का, मेरा कन्या को तुम देखो, देखो मैं अपना कन्या को कितना सुंदर लेके आ रहा हूँ, हे, हे, हे। देखिएगा। अरे तोरा कुत्ता तो पूछबे नहीं करता। ए, क्या बोलता है? कुत्ता नहीं पूछेगा मुंह देखो ना मुझे, पहिले रानी नामे। पूछेगा, रानी रानी पूछेगा, रानी। ओहो रानी। हाँ। तू पहले एना में देखो केहन लागै छै बानर जकाँ। ये नाम हम डेली चलो देखते निकल। हैं। खाली हाँ। कर, खाली कर। हम बहू लेके आते हैं। ए बहू यही लेके, ठहरो, ए, यही पहिले ठहरो। बहू, हम बहू लेके, ओहो। एक सुंदर बहू लेके आते हैं। आगे तुम माय रुको। के माय बहू रुको, लगे रुको। आबो न। हाँ। ओकरो ढौ सरका देब, आबो न बहू लगे के बहू आबि रहल छै। हमर कनिया कतऽ गेलै आब देखऽ पड़तै। दुल्हन धीरे धीरे चलियो सके गलिया, सके गलिया, हे सके गलिया। दुल्हन धीरे धीरे चलियो सके गलिया। हमरा भावो से बोलबै झगड़ैया बोलिया, हमरा भावो से बोलबै झगड़ैया बोलिया। बुझलियै ना, हमर भावो जे है बहुत हरामी छै, तऽ अहाँके हम सिखा दै छी। हमरा भावोके बढ़िआँ से पीटब, बढ़िआँ से कूटब, जेना सिल्ला पर जे कूटैत रहै ना ओनाहिते ढोछिया के कूटि देब। बुझलियै ना, अहाँ पाटा डूबल छियै, बुझलियै। आ ओहिसँ भी अहाँके लुरि बुझ दैवला कोइ नहि छै, तऽ अहाँके सैयाजी छै तऽ सैये ने देत लुरि बुझ, तऽ उएह सिखा दै छी। अहाँ बोलबै नहि, किएकि हमरा कहने छै जे कन्याके ज्यादा बोलेबै ने, एके बेर जहाँ सुहाग रात मनबै छै ओहे जाके बोलेबै। आ ओहिसँ भी हम अहाँके हियाँ मुँह नहि देखब, जहाँ जे सुहाग रातमे जे होइ ने सजल रहै है वहाँ पर अहाँके गिफ्ट देब, गिफ्ट। आ बुझियौ गिफ्ट एते सुन्दर है जे सब जरतै। अरे कंचन, कोनो बात के मतलब नहि, तब अहाँ घर दुआरि छोड़ि कऽ कतहु चलि जाइ छियै, नीक बात छै कहू तऽ? कहाँ कतहु गेल छलियै? ओ तऽ हम चलि गेल छलियै अपना सहेली के अंगना गेल छलियै, थोड़ी नैहरा भागि कऽ चलि गेलियै जे अहाँके नाक कान कटा देलहुँ। ओ तऽ बात सही छै, लेकिन जे रास्ता काँटा रहै ओकरा तऽ हम हटा देलियै ने। अहाँ जहिना कहलियै तहिना हम काम केलियै। अहाँ एम्हर निकलियै, हमर भैयाके हम निकालि देलियै घरसँ। कतऽ भगा देलियै भैया के? अरे जतऽ जाय दुनिया बड़का होइ छै, कतहु अपन भीख मांगि के गुजारा करतै। जब ओहने आदत छै ओकरा, गजेरी शराबी भऽ गेलै तऽ की करी ओकरा? तऽ अहाँके हम थोड़ी कहने छलहुँ जे हुनका अहाँ घरसँ भगा देबै। धीरे धीरे चलियो सके गलिया, सके गलिया, हे सके गलिया। दुल्हन धीरे धीरे, दुल्हन धीरे धीरे चलियो सके गलिया। देख देख हमरा बहू भऽ गेलै पो। देख एकदम परी छै परी। सच में बियाह कऽ लेलक भैया? हाँ, तोरा सुझे ने आनर छै। ये भैया आबि गेलै शादी कऽ कऽ, आँय? आब की हेतै? आब सब कुछ में आब आधा के भागीदारी रहतै भैया कि नहि? सएह देखियौ, हमहूँ नहि सोचने छलियै जे भैया एहन काम करथिन जे बियाह कऽ के चलि। भैया हाँ की ठीक छै ने भैया? अरे तोरी बहिनी गिरगिट के तरह रंग बदल लेली रे। आब कहै छी ठीक छै ने भैया, हमरा बहू एलै तऽ हमरा बहू पर तू सब काला नजर लगा जा दे। जा जा भैया, तो हाँ। पार्टी नहि देबो, छोटका भाय छियै ने हो। हट, पार्टी दै छियौ। आँय, हम बहू के लऽ के एलियन तऽ पार्टी दै छै बड़ा तेज। तोरा के कोनो ने कोनो चाल चलै हम बात करिए भौजी से, भौजी है। खबरदार, हमरा कन्या से नहीं बात कर यौ सकले। एगो बात कहू? की? कनि भौजी के मुँह देखियौ ने, भौजी केहन छै। ना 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 ना, हम मुँह ककरो नहीं देखे। ये my के my, भौजी के मुंह नहीं देखे भौ। ना, अपना कन्या के मुँह देखबे सुहाग भरा राति में। ये लागे अपने मुंह देखबो। हाँ। भैया जे बात भेलै छोड़ो ना, आब मिलजुल के रह न हो। मिलजुल के हम नहीं रह सकली हन, हमरा तू सब भगा देली छल ना, हाँ। ओहि कारण मिल के नहीं रहबो। तऽ कहाँ भगलियै? फेर तऽ तू आबे गेल। तऽ हम घर से एबे ना करबै। आँय जा भौजी, फेर खबरदार ये भौजी कनी गोर उठा नहीं भोग नहीं उठा बुझलिए ना। हाँ भैया चलो अब नाश्ता पानी हेतै कि नहि, आइ तऽ पार्टी हेबे करतै, रातिमे डीजे मंगा रहल छियै। आइ ओनाहिते शादी तू कऽ लेलह तऽ रातिमे डीजे हेतै कि नहि? ओ डीजे मंगेबी रे? डांस करबै की? अरे तोरी बहिन एकदम मजा आबि जेतै डीजे मंगेबी तऽ। हमर हिला के हाँ, हिलते एकदम हमरा बउआ के नचेबै। भैया पार्टी में कथी बनेथिन? आ पार्टी में मुर्गा माछ सब चलतै। हाँ। हाँ। हाँ भैया, भौजी के मुँह देखबै ने हम। अच्छा ये बात पे मुँह देखबी? हाँ। हमहूँ अच्छा, कनि ठीक। मुँह देखबै। पर 500-500 रुपया लगतौ। आइ हम दियो छी तऽ 500 रुपया के हम तुहे ने देबऽ, गोर हम लगा सब छोट छियै मिलल ना। है तोरा देखी सासुरमे। एते दिन के बाद हमरा कनिया मिललै हन तऽ एगो अगुआ के नाम हमरा नहि याद, ओकर एकदम सुंदर कनिया छै। आ भैया शादी के करा देलकौ? आ शादी ढकना के नाम छै ओकरा, मर्दाबा के इसलिए करबेलक हमरा आ शादी। भौजी सुरसुराय किया हो भैया, सर्दी तो भी भऽ गेलै भौजी के। भौजी सुरसुराय छै? हम्म। हे कहिया सुरसुराय छै ये? भौजी के लगे सर्दी भऽ गेल छै। हे भौजी के शादी नहीं भेल छै। भौजी के मुंह देखा दे भैया कि देख लिए अपने से हम। खबरदार देख हाँ। लियै अपने से नहीं, हम 500 रुपया देब। भौजी देब बैसू, देब कहै छै। बैसू, दिया, बैसू, बैसू। बुझला ना? आउ, बैठो। आब अहाँ के के आबि गेल छोटी? ना, हे। नहि, बड़की दियादनी। बड़की दियादनी। हम एक बात कहै छी बुआ सुनि लो, हम्म। एकर मुँह तोर कनियो घाटो। हाँ। हाँ। आ दुनू गोटे टूप टूप देखो। तुम सब देखबै की? तू नहि देखने छह मतलब? ना हम कभी नहीं देखली ले, जिंदगी में भैया कभी यौ, देखली है। भैया जिंदगी- बियाह केलखिन, भैया कनियो के नहि देखल नहीं छी। देखली है। जिंदगी में हमरा कहि कोई रहल देलकै एकदम सुंदर परी तऽ हमरा देखे के कोन सब पड़तै। देखल? ओहि तो हम नहीं देखली। हाँ। बोली भाबो देर नहीं करू, जल्दी उघारू ना। उघारू ना, मुँह उघार देखा। गया। हाय उघारू ला। अरे भौजी के- बाप रे। बाप रे भौजी। ठीक है, उघार गया। हाँ हाँ मुँह देखबै बुआ। बैठो ना तऽ बैठ के देखबो ना। खाली माता बैठथुन ना, हमरा से देखियो हथिन। बउआ। हाँ भैया। भैया यौ। बउआ। भैया हो भौजी के कैसन नहीं हो? अरे बउआ मौज किया है रे? अरे करी बैली हमरा कनिया के मौज, हमरा कनिया के मौज, हमरा कनिया के मौज भऽ गेलै। अरे बाप रे बाप रे बउआ रे बउआ, हम छौड़ा तऽ लऽ एलियै रे बउआ रे बउआ रे बउआ। ई कथी है हो? ई तऽ छौड़ा रे रे, ई तऽ इधर आबि गेल हमरा रे। बड़ होशियारी केना केलक देख भैया। के करतन बियाह? रे भाबो ए भाबो, हमरा जड़ के पुड़िया दऽ दिया, पी के हम मरि जाब। आब हम किया देबै हिनका हाँ, जड़ दऽ के दिया। बियाह की वएह दुआरे केलक ना जे घर में रमा खोटाला होय। बाप रे बाप, हम एकरा केना लऽ एलियै आय। हे भगवान ऊपर वाला, ऐसे बढ़िया हमरा उठा लेटका जेहन बहू दऽ देला आय। ई बहू कहीं तऽ छौड़ा है आय, छौड़ा से कहीं छौड़ा शादी केलकै हन रे बौआ। हाँ, बड़ा खुश हल भैया। तेना लोक देख सुन के बियाह करै छै। से तऽ की सही है। करबह, की करबह केकरा, की ओहि करबह? ढकनापुर वाला छौड़ा है कि मर्दाबा है, साला के कोर फूटि जेतै, टाटी में चलि जेतै, टुनकी वाला बज्जर खसो, बज्जर खसो सरवा के। तोरा हाँ। अखनो हटाबो न, ओको देखो करता तऽ हंसता। पाग बाप के आलू नहीं पेले सब। हटाबो पागता। नहीं पेले। देखो। अरे बाप रे बाप, हम कोन अथी में पड़ गेलियै आइ। हम मरि जायब, हम मरि जायब, हमरा बहु नहीं मिलत आब। तऽ हमरा रे जतऽ मांग से माटो। तऽ पहुंचा दह बेचारा के, सुरक्षित पहुंच जेतै, पहुंचा दह कनी। कहाँ पहुंचा दिए? जतऽ से अनलखिन हन ततऽ दऽ अरे बाप रे। आथु। पहुंचा दह। रे चले चल। लऽ जा से दऽ आथु। चल ना रे बाप के आलुआ मुँह ढकने छै आइ। आइ छेकन छौड़ा आ हमरा तू बुड़बक मना के आ 10,000 रुपैयो ठकि लेना ना आइ। के तोरा भेजल को छै रे? के भेजल को छै? गुन्ना कहीं के बजुआ ने करे है आ हमरा ठकि लेलक आइ। जुटे ला हम डुबला होशियारी बनि गेली आइ। एहि शर्मानी खीर लेली, बाप रे बाप, 2000 के शर्मानियो खीर लेली। भैया हो भैया, हम पार्टी नहि देबह? बाप के आलुआ पार्टी देब ले जो। भैया डीजे नहि एते नाच करै ला। आलुआ डीजे नहीं एते नाच करे ला। हमरा सब मिल के आबै छै आइ, जकर से खुशी मनाबै छै आ हमरा कोई डीजे ले एते आइ। हाँ नचबैत रहो डीजे, तू सब नचबैत रहो, हम चललियो चललियो चित्रा के छत। बड़ खुश छलथि, बड़ खुश। बाप रे बाप ए। हे जा रहल छी हम। तऽ भैया बिजली के तार छुअब आ चलि जाब।